नमस्कार अपने लोकनि के मैथिली क्रिकेट शो में अपने लोकनि के हार्दिक स्वागत अछि। गांव में एगो कहावत छै या आम बात कहल जाइ छै जे आकाश में तऽ लाखों हजारों करोड़ों तारा अछि, मुदा ओहिमे ध्रुव तारा एकेटा होइ छै। ओहिना क्रिकेट के दुनिया में बहुत सारा क्रिकेटर भेला और फेर हेता, मुदा जे पोजीशन महेंद्र सिंह धोनी प्राप्त केलक देश और विदेश में, ओ सभक नसीबक बात नहि छै। धोनी जखन बैट लऽ कऽ मैदान में अबै छथि तऽ दर्शक और हुनकर प्रशंसक के शोर सुनि कऽ मन आनंदित भऽ जाइ छै। महेंद्र सिंह धोनी कोनो पारी में 4-5 गेंद से ज्यादा नहि खेलै छथि, मुदा ओहि 4-5 गेंद में ओ एहन करिश्मा कऽ दै छथिन जकर पूरा क्रिकेट प्रेमी कायल भऽ जाइ छै। एहि टूर्नामेंट में हैदराबादक टीम जे कि बहुत ही नीक खेल रहल अछि, खास कऽ कऽ ट्रेविस हेड के हैदराबाद के टीम में जुड़ि गेला के बाद, मुदा एकरो एकटा काट धोनी खोजि लेलथि। हैदराबाद के टीम तखन बढ़िया खेलै छै जहन कि ओ पहिले बल्लेबाजी करैत अछि। जेनाकि देखने हेबनि कि हैदराबादक टीम 287 रन सेहो बनेलक, 277 रन सेहो बनेलक, 266 रन सेहो बनेलक, मुदा ई पहिने बल्लेबाजी कऽ कऽ हैदराबाद के टीम जे मैच हारलै ओ चेस कऽ कऽ करऽ के टाइम में ही हारलै। धोनी एहि चीज के पकड़ि लेलक और हैदराबाद के टीम खुद टॉस जीत कऽ पहिले बॉलिंग करबाक निर्णय लऽ लेलक, जे ओकरा लेल घातक सिद्ध भेलै। धोनी के टीम सी एस के एहि मैच में 3 विकेटक नुकसान पर 212 रन बनेलक। चेन्नई के तरफ से ऋतुराज गायकवाड़ शानदार 98 रन बनेलक, अपन सैकड़ा से ओ चूकि गेल, मुदा शिवम दुबे के साथ मिलकर और मिचेल के साथ मिलकर ओ स्कोर के 212 रन तक पहुंचा देलक। जवाब में हैदराबादक टीम ताश के पत्ता जकां बिखरि गेलै। पूरा के पूरा टीम 134 रन पर आउट भए गेलै, जाहिमे चेन्नई के तरफ से पाथिराना और तुषार शानदार गेंदबाजी के प्रदर्शन केलक। हैदराबादक टीम एहि मैच के 78 रन से गवा देलक। एखन तक जे पोजीशन छै अंक तालिका के, ओहिमे राजस्थान नंबर 1 पर बनल अछि, 9 मैच में 8 मैच जीत कऽ। दोसर नंबर पर कलकत्ता के टीम छै जकर 10 अंक छै। ओकरा बाद महेंद्र सिंह धोनी के टीम चेन्नई सुपर किंग जे 6वां नंबर पर छल, लेकिन हैदराबाद के हरा कऽ ओ सीधा छलांग लगा कऽ तेसर नंबर पर पहुंच गेल। एहि वीडियो में हम इहो जोड़ा चाहै छी कि भारत के टीम जे टी20 विश्व कप में खेलत, जेकर आयोजन एहि बेर वेस्ट इंडीज और यूएसए में कयल गेलै है। भारत अपन पहिल मैच 5 जून के आयरलैंड के साथ खेलत। तऽ भारतीय टीम के घोषणा भऽ चुकल छै। ओहिमे 15 सदस्यीय टीम के घोषणा भेलै, जबमे कप्तान रोहित शर्मा के बनायल गेलै, हार्दिक पांड्या उप कप्तान बनल, विराट कोहली, यशस्वी जायसवाल, सूर्य कुमार यादव, ऋषभ पंत और संजू सैमसन ई दूगो विकेट कीपर के राखल गेलै। स्पिनर में रविंद्र जडेजा, कुलदीप यादव, अक्षर पटेल और यजवेंद्र चहल के राखल गेलै। तेज गेंदबाजी में जसप्रीत सिंह बुमराह, अर्शदीप सिंह और मोहम्मद सिराज के राखल गेलै। 4 गो रिजर्व खिलाड़ी के सेहो राखल गेलै, जाहिमे शुभम गिल, रिंकू सिंह, खलील अहमद और आवेश खान के नाम शामिल छै। वीडियो केहन लागल ई अहाँ सब कमेंट बॉक्स में जरूर अपन अपन राय देब। संगहि वीडियो खत्म केला से पहले एक बेर कहऽ चाहै छी कि जे आदमी एखन तक एहि चैनल के सब्सक्राइब नहि केलथि यऽ, कृपया चैनल के सब्सक्राइब कऽ के राखि लिअ, बेल आइकन के टच कऽ लिअ, जाहिसँ कि जखन हम वीडियो बनेबै एकर नोटिफिकेशन अपने सबके भेट जायत। और उम्मीद करै छी कि वीडियो अहाँ सबके पसंद आयत, और पसंद आबे तऽ एकटा लाइक जरूर करब। तहन फेर भेटै छी अगिला वीडियो में, तब तक के लेल नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय मिथिला।